मजा में दिन बिताएंगे, आम भात खाएंगे, मजा में दिन बिताएंगे। आइ जे हम झरकली काकी से आम कीन के लेलियन गछपक्कू, एहन सुंदर ई आम है से गदैया गदैया। तैया तैया के आम जे सोगी कीन के लैना है कहीं माय गई, देखो ते सुंदर आम ई मालदेव माय आम गई माय गई। ताहि दुआरे कहलिए हन कि आम भात हमरा बड़ा खाए के मन करे है, आ आम चूड़ा तऽ पुछबे नहीं करू, ए बाप रे बाप। ताहि दुआरे हम झरकली काकी से कहलियन गछपक्कू आम लेलिए हन कीन का, आ भात गरम गरम बना लै छियै, आ ई सब पकल का आम के गुड़ लेबै, आ भात में सौंड का प्रेम से खेबै, आ तहु से नहीं होतै तऽ साँझ में जे है गमकौआ चूड़ा लेबै कतरनी, आ वो चूड़ा साथे गुड़ का बढ़िया से रात में खेबै। गई माई गे माई, हमरो मन करिया आम चूड़ा खाए के लागे। अपने सिया के जको छिप टुनकी वाला के लाइब दिया लागे आम किन के, त हमरा नहीं लाइब दिया, हमरा तो मोजी ने सो टोटो पाइन चुया कि कभी हम आम खाओ। ताहि दुआरे जल्दी जल्दी बना लै छियै। हमर घर वाला कहे है जे मन है से खाओ, जे मन, कोनो दोसर के घर वाला जगह कोनो चीज ला नहीं तरसाबे हमरा। ताहि दुआरे गेल छलियन, कहलियन झरकली काकी के कि काकी ये मालदा आम अखन जे तोड़ते छले हन, तऽ कहलियन टूटे दिया तऽ हमरा 100 मालदह देब, आ ओ मालदह जे हम नैहर भेज देबै माय के। हमरो अखन एबरी बाबू के गाछी में नहीं फड़लै आम, तऽ कहलियै एतै से हर साल हमरा भेज दै छलै, एहि बेर एतै से भेज देबै। आ ई आम के जाइ छी घर में धोए आबेला, भात पहिले बनायब तब ना। गे दैया गे दैया, आम देखने मन तऽ मन होया कि आम के जे है साँझ में जूस बना कऽ बरफ कहबै सिया के आनि दैला बाजार से, आ जूस कहबै बना कऽ हमरा दैला, पेट में ठंडा करते। हाँ जाइ छी। गई माई गई माई, धोछी नहीं तहन कहाँ कहै छियै एगो दियादनी के दऽ दै छी आम, आँय आ एक रत्ती मैया नी लोगी धोछी के अचले चोरा के धर लागी आम धोछी धऽ दै छै गदैया। बुझ हम तऽ झरकली काकी के कहनो है नहीं छलिए हन कि काकी ये पैसा जे है कहीं अहाँ के हम दऽ दै छियै, नहीं तऽ कहीं दोसरा हाथे नहीं बेच दे, थोड़े पैसा लऽ कऽ दऽ कऽ दऽ आबै छियै एडवांस। जे धोछी जले तू जाइ छी जर लबे काकी लो तले हम आम हाली हाली खा ले पुगा पाका। जो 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 जल्दी से ना, हमरा बड़ मन करे आम खाए के लागी के माई के माई, मालदम कलकतिया किसन भोग बम्बई के तैया के तैया हाली हाली खा लेबे हम। जो धोछी कह दे दे जाइ छै 200 रुपैआ तब तक दऽ दै ला, अखन को हम क्या बेसिए के आम लऽ लेबै। बुझा अखन अधनो नहि भेलै हन, अबै छै देने तऽ ओना जेहन बुढ़िया है पाइ किलो पर बेचो नहि ले अबै छै देने। चले चलि गेली धोछी, चले हाली हाली आम एक लऽ के और खा ले छी। गई माई के माई के कते सुंदर आम है गई माई गे, हाँ गे कते गम के छै गई माई के माँ, कते सेंट छै आम में। हाली हाली हम लै छी पानी लबै छी, सबसे पहिले आम हम खा लै छियै। गई माई के माई के दिया के दिया के कते सुंदर ई आम छै गई माई के माई, बाप रे बाप। आम जे देखै छियै तऽ मोन होइया कभी हम खाउ कभी खाउ। धोछी के आम सरलो सरलो छै, सरलो चाहे कुछ तऽ खाइ छी हाली हाली। गे माय गे माय गे दैया गे दैया गे कते गम गम करै छै आम गे माय गे माय। हो बा हो बा, कहियो नहीं हम आम खैलिया, कहियो नहीं कहियो नहीं खैलिया। गे माय गे माय कते मीठ है आम गदैया गदैया। सब साल से बेसी हम एहि साल आम खैली आ गई माय गे माय, आम मगर बड़ नीक छलै। गे माय गे माय, पेटमा किया गुरगुराए लगल कि देख दिया। गे माय गे माय गे माय गे माय गे दैया गे दैया गे माय गे माय, हमरा पेट किया गुरगुराइया बुझाई आम बुते खा ले ना तो बुझाई गर्मी गर्मी हमरा पद आई गे दिया गे दैया गे माय माय कतौ जाऊ कतौ जाऊ। गे माय गे माय हम कतौ जाऊ गे दिया गे दिया गे, अभी तक तो चोरी चाचा में सब लोग भरल, कतौ जाऊ। हाँ ओइ धोती के चूड़ी पहिर दी छियै आ जनती थोड़बे नहि जेतै। कथी कोनो बच्चा उच्चा हेक देलकै? कोन हम घर पर जाइ छी से नहि जाइ छियै। के माय के माय के माय के माय, भौ भौ के माय के माय के माय के माय। बाप रे बा, के दैया के दैया, बुझाइ कम पऽ जाइ छी हमरा। रसे रसे बुझाइ वोल्टेज कम भऽ गेलै ताहि पर। आ गे माय गे माय, आब हमरा हल्का भेल, आब हमरा हल्का भेल। जेहने आम खैलियै तेहने आमे बुझाइ हगलियै, पेट झोरी धऽ लेलकै हमरा बुझाइ पड़िया। के दैया के दैया के कते महकै छै। के दैया के दैया, जाइ छी हम हाली हाली घरमे, जे धोती जगतै तऽ हमरा गारि पड़तै। तऽ चुनका रहऽ लागी। गेल छलियै 200 रुपैआ दऽ एलियै हन। कहलियै हन जे काकी हमरा दऽ दे मालदह आम। आ बेचारी एहन छलै हन से गाछमे के जे राति गिरलै अन्हरमे पकल पकल आम से सबटा आम हमरा झोरामे दऽ देलकै। कहलकै कनिया लेने जा। लऽ लेलियै। जाइ छियै प्रेम से साँझमे चूड़ा मंगेबै आ खेबै। हँ, ओनाहितो भी 2 किलो लऽ गेल छलियै से सब है धयल। साँझमे कहबै हम अपना घरवला के कि हे आइ हम खाना नहि बनायब, आज है चूड़े हम खा ले। गदैया गदैया गुदा भात गे मैया, कथी मौका गेतैया गेतैया। बुझा बुझा हमर खाना चढ़ले है। आई गेलियै गे माय गे माय, ई गेलियै तऽ ई केना कऽ गेलन के माय गे? केकर बच्चा आयल छलै? गदैया गदैया, बुझता बुझा पूरा हमरा ई चूल्हा पर के है का चल गेलै? कोन धोछी के बेटा बेटी छलै अनजनुआ बच्चा सब? गे मैया गे मैया, कहता आँय ई चूल्ही पर जे गे माय गे गे, के छलै एहन जे बुझा हम घर खुलले छोड़ के चलि गेलियै आ घर में आम धऽ गेलियै 2 किलो आ से सबटा आम ई के खेलकै हन? आँय, कहीं हमर घरवला तऽ नहि एलै छल? नहि नहि, अखने तऽ गेबे केलखिन हन काम पर आ ओ जे है 12-1 बजे अबै छथिन खाय लए। आ बुझता के खेलकै आम? आँय, आ ई आमे खा कऽ बुझाता कोन धोछबा धोछिनिया के बेटा बेटी चले जाइए ना हमरा अंगना में सबटा आमो खा लेलक हन आ सौंसे चूल्हा पर छेड़ छाड़ के चलि गेल हन गे। छन्नर दै ला एलै हन बुझाता। गदाय गदाय, बुझा ई घर खुलल देख कऽ आ आम निकाल कऽ जे खेलकै हन। आँय? पूछे छे कहीं मौगी के, पूछिए कि नहीं पूछिए? धोची हमरा से तऽ टोकबो नहीं करे है। गिरया गिरया एम्हर तक चुअल है। छोटकी या छोटकी, ये कहली कि अंगना में कोई आलो छलै? हम के जाना गेली, आन दिन तऽ हमरा घर यहाँ टोकन नहीं अबै छलियै, आइ किछु हमरा घर पर आयल छलियै के? हम अलग के घर पर निहारैत रहै छियै कि के अली के केहन बात गेलै। बजै छी? देखियौ ने, 2 किलो आम कीन कऽ झरकली काकी से धऽ गेल छलियै हन आ से जे है आमो निकाल कऽ केने के खा लेलकै हन आ सौंसे अंगना में हमरा जे है, है देखियौ, है देखियौ, अहाँके एम्हर तक है पूरा घिना दे, पूरा छेड़छाड़ देने है। देखलियै हन? हम के जाना गेलियै, हम नहि ओने गेल छलियै। जे हमर आम केन होता आगा तक कछ भी भऽ जाए, पेट झर्री की हैजा धऽ लेता, हैजा धऽ लेता जे हमर आम झोरी खेलकै हो। देलियै हमरा कुछ याद आता के माय के माय। आँय? कहली छोटकी नहीं देखलियै के छेलै? आँय? नहीं, हमरा अपने भोरे से माथा दुखाया बड़, इधर हम सुतल छी, नहीं हम देखलियै चुकवा। दैया ई मौगी कोई नहीं देखलियै, नहीं तऽ हम 10,000 गरिए भैया। आम जे खेतै ओकरा कछ भी भऽ जेतै, आइ पेट झर्री की हैजा धऽ लेतै। आइ धोछबा धोछनिया के बाल बच्चा धोछी सब सौंसे हमर आम खा के आ चूल्हा अंगना घिना कहाँ गेल। छियै? आइ जा कहू रे तऽ भाई, ओकरा हम भोग अतार दऽ के सुतल दियै। छियै? ए काम धंधा के कोनो फिकर है कि नहीं? ये रे भाई, ए भाई, के घिना देलकै या? हगना हैं? के टाकी हम धोलै। केना गेली, के घिना देलकै से? हैं? अरे भाई, तऽ अंगना में सुतल छी तऽ नहीं देखली के हेक देलकै या? सौंसे अंगना देखो तऽ घिने ने है। नहीं, हम देखले माथा बड़ दुखाइया, अहाँ जाओ। उठो उठो, फेंको, साफ करू एकरा। हमरा तऽ नहीं होइत साफ करे लागी। अरे भाई, हम्म? अनरस धोलै जे हमरा चूल्हा पर से पूरा हटि के घिना देलक हन, आमो खा लेलक हन। आँय? जा। एहन एहन कहै आ छी ये अहूँ के अंगना में घिना देलक के वएह काम कहि रहलियै हन तखनी से गरे हमारा बौआ। ये महाराज देखियो अंगना में गारि पढ़त तऽ अहूँ कहबै आ कनियो कहत की जे हमरा चिढ़ा के गारि पड़े है। देखियो है, देखियो हम खाना चढ़ा के बाप रे। आ देख लियो आँय, ये खाना हम खायब खायब ई खाना के दैया के दैया। ककरा जे है से भोकंडर बीमारी धऽ लेने छलै। बाप रे बाप, पूरा घिना देने। देखियो, हमरो अंगना में पूरा घिना देने है। ये बौआ, ओतबे नहि, आम लायल छलियै झरकलही काकी से 2 किलो शौक से। आ कहलियै तऽ राखि देलियै घर में। देखियो, पथिया से भरल आम छलै गछपक्कू। आ आम घर में धऽ देलियै आ कहलियै कि कच्चा आम के चलते झरकलही काकी के 200 रुपैआ गेलियै दै ला जे एक सकरा आम लऽ लेबै तऽ खेबै। आ ताले को धोचबा धोचिनिया के बाल बच्चा या क आ मजे ठात से खावा लेलकै हन आ धेलकै जे हाय जा तऽ सबसे चूल्हा से लऽ मतलब ई आम अहाँ नहि खेलियै? नहि ये बौआ, हम कैला खेबै? तऽ अहाँके अंगना में आबि के के आम खा लेतियै? एते खाने के आम खा लेत? ये बौआ, अपन क्रिया कहै छी, बाबू क्रिया। हम नहि खेलियै हन, हम तऽ झरकलही काकी अंगना चलि गेल छलियै। आँय, रे भाई, बुझली? के ओकर आम खा के कुछ सौंसे समझ घिना में देलकै? नहि आयल। हमरा बुझाइए हमरे घरवाली कहीं जे परचिट्टी है, अगरा पहिले पूछऽ पड़तै। हाँ, बुझिए तऽ। अच्छा, कोनो बात नहि। हाजा धऽ ले। गाय तर नहि पड़ियो। पेट झर्री पकड़ ले। गाय नहि पड़ियो, पहिले हम पूछै छी। वाला धऽ ले। देखो, गाय। कथी आके खेल? मर के सुतल छी, के हगलक से कह। आ ओकर आम के खेलकै? दरभंगा वाली के आम के खेलकै? हे, ओन बात किया अहाँ बजै गाय छी? पढ़े है जे आम खेने हेतै तकरा जे है से भोकंदर बीमारी धऽ लेतै, पेट झड़ी बीमारी धऽ लेतै। किया गारि पड़ै छै? आ तकरा से कलरा धऽ लेतै जे कलरा वार्ड में जाकऽ भर्ती भऽ जेतै जे हमर आम किया न होतै। गे मुर्गे, कि भाई तू खेली? तू खेली? नहि। गे, देखै छी केहन केहन। आ तू देखी ने, तू खेलही तऽ कहि दे, नहि तऽ जे है से गारि पढ़ैत पढ़ैत घिना देतै, तेहन है ई। ये हमे खा लेलियै आम कर। तू खा लेली? हाँ, हमरा नहि बर्दाश्त होइ छलै, तब जाके जरा फेर देले चुल्ही पर। गे गे, तू आदमी छी कि कथी छी? आदमी छी, कथी छी, कथी छी? आइ गे, केना केना ओकरा चूल्ही पर हाकि देलियै आइ आ सौंसे अंगना अंगना घर गिरा हमरा देली। पेट न बुते गई से बना लिया। तोरा जकाँ और मुगी है कि नहि? तोरा जकाँ और मुगी है कि नहि पूरा टोला पड़ोसा में? आँय, जहाँ थारी में खाइ छी तेहा थारी में जे है से हेक हेक के घिनबै छी। हैं? ये हमरा बढ़ गया कि बाप नहीं रे, केना की हो कही? नहीं है। बढ़िया है छौ, बढ़िया है छौ। ये ये भौजी, ये ये एम्हर आउ ना, एम्हर आउ। नाम साफ करिए ये बौआ, कहू तऽ गे माय गे सब माय। सब भौजी, केकरो नहीं कहबै, हमरे घर वाली एना कऽ देलक हन। कथी कहलियै? हमरे घर वाली अहाँके आम खा लेलक, बर्दाश्त नहि भेलै तऽ सब तर घिना देलकै। गतैया गधैया तै धोछी अंठिया पंठिया के पड़ल छल हन। आँय, गारि पड़े छै तऽ कहबै ई चीज सब इच्छा ठीक होइ हन? आँय, हाथ उठा के कोनो चीज दै छी अहाँके घरवाली के तऽ कहै हम नहि लेब, दोसर के चीज हम नहि खाइ छी। आँय, आ बुझियौ तऽ हम चलि गेलियै हन। आँय, आइ हम दोसर के गरियाबै छियै साँइ बेटा के। भौजी, नहि आँय, गारि पढ़ियौ, अही नहि गारि से पढ़ियौ। लोक कहै। मौगी के हम, मौगी से हम साफ करवा दै छी, गारि तारि नहि पढ़ियौ। गे मौगे, साफ कर, साफ कर पूरा, ओतऽ से लऽ के ओतऽ तक साफ कर। हमरा गैस बनल यहाँ को दियौ न साफ। देखबी तू, देखी थप्पड़ मैं थोपी से मुंह फुला देबो हम। बड़ नीक शिक्षा दीक्षा केली हन, दोसर के स्नेह बेटा के गारि सुनबबै छियै। आँय, इएह कहे खेल बेल दाय के आ नाम भौजाई के आम सबटा सोखे जाका खाली अहाँ मांगि के खेती तऽ नहि खेती। आँय, कहिया से सीख लेलही हन एहन चोरी वाला धंधा? आँय, हमरा बड़ आम गम गम करे छले, हमरा देखबे चलिया। गई तऽ कम से कम झारो तऽ चोरी चाचर में तऽ फिर के हैं? नहीं, हम एने पानी सब तरफ ये पड़ल। बौआ, ये कोनो एगो दूगो आम खेलकै जे बर्दाश्त कऽ लेतै? एक पथिया 2 किलो आम छेलै। बाप आ उ रे। आम के गैस कहाँ जेतै? इएह से कहे बढ़िया है, मरऽ चोरी। दियौ, मरऽ दियौ ओकरा। नहीं ये हाँ केना नहीं केना हो यार पेट में। चल जो, जो साफ कर पहले पेट, तब ठीक करिए। जो पहले साफ कर, साफ कर पूरा। कोई दैया साफ गे कर। दैया, हमरा तऽ किछु समझ में नहीं। साफ के करतै? यहाँ करियो, नहीं तऽ यहाँ के बाउ झाड़ा फिर लखन तऽ यहाँ साफ करियो। करवा दै छी। आ नहीं तऽ हम दूगो लोग के आन के देखा देब तऽ थू थू नहीं, करत नहीं, आइ तक। साफ करवा दै छी। हाँ। गेले हम साफ कऽ देते। साफ कर। साफ कऽ देते। बाप रे बाप। देख लेलियै दर्शक बंधु, आइयो एहनो चालि छिछा होइके चाही। आँय, आमे खाइके छलै तऽ हमरा कहैके चाही ने, हम आनि दैतियै। आँय, आ चोरा के जे है से दियादनीके आम खा लेलकै हन, एक छिट्टा आम खा लेलकै। एक छिट्टा जे आम खेतै तऽ एहिना ने पेट खराब हेतै, ओहिना ने जे है से सोलबा या पेट झड़ी बीमारी धरतै। ताहि दुआरे कहै छी कि एहन गलती नहि करब जेहन हमर घरवाली केलकै हन। रे, दूटा मांगि के खा लिअ, ओ अलग बात छै। आँय, आ चोरी धंधा कऽ कऽ आ दोसरके अंगना घर घिना देबै, ई तऽ अपन आदमी छलै तेँ ने। आँय, आ दोसरके अंगनामे जैतकै तऽ बर्दाश्त करितकै? खून खुनामे भऽ जैतै कि नहि भऽ जैतकै? ताहि दुआरे एहन गलती नहि करब जेहन हमर घरवाली केलकै।